या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्था नमो तस्यै नमो तस्यै नमो तस्यै नमो नमः। वीणा पुस्तक धारणी की जय, माँ शारदे की जय। ई शुरुआत हम करै छी जेनाकि हम सरस्वती पूजाके महाआरतीमे करै छी अपन गाँवसँ, लेकिन वएह अहाँके शिक्षा विभागके डिपार्टमेंट, जेना हमर सबके हरेक मन की बात मिथिला समाचारके एपिसोड नंबर 347 यऽ, तऽ झंझारपुर लोकसभाके बाद हमसब मधुबनी लोकसभाके क्षेत्रमे छी। आओर ई छै अहाँके शिक्षा विभागके संस्था जे हमरा सामनेमे देख रहल छियै स्क्रीन पर फोटो, आओर प्लस जे छै से जे मैडम बैसल छथिन हिनकर नाम छै अहाँके Rakhi Jha, as a director छथिन, बी एड पास छथिन, हिनकर क्वालिफिकेशन छनि, आ अपने मिथिलाञ्चल सबके बेटी छथिन, मिथिलाके बेटी छथिन। ई एज ए डायरेक्टर एहिठमा रोज पब्लिक स्कूल छै एहिठमा, जकर एड्रेस आओर लोकेशन अहाँके बैनर पर चलि रहल यऽ। आउ जानै छी हिनकर प्रेरणा आ हिनकर जुबानी। जे मैडम अहाँके की नाम? राखी झा। कहियासँ अहाँ डायरेक्टर छी एतऽ? 2 सालसँ लगभग छियै। अहाँके स्कूलमे कोन कोन क्लासके बच्चाके पढ़ाइ होइ छै? हमरा स्कूलमे प्री नर्सरीसँ लऽ कऽ 8 क्लास तकके पढ़ाइ भऽ रहल छै। अखन तऽ गर्मीके टाइम छै आओर प्लस इलेक्शनोके टाइम छै, तऽ किछु टाइमिंग वगैरह चेंज भेलै अहाँके स्कूलके मॉर्निंगमे? हँ, मॉर्निंगमे टाइम चेंज भऽ गेलै हन, एखन 7 बजेसँ 12 बजे तकके रहतै। प्लस अखन कियाकि नया साल छै, नया सिरासँ अखन एज ए स्कूलोके लेल नया सेमेस्टर कहल जाइ छै, तऽ अखन केना की एडमिशनमे कते पैसा लगै छै? अखन एडमिशन फ्री छै, बस फीस लऽ कऽ 1 मंथके फीस लऽ कऽ हमसब मांगै छी। 1 मंथके फीस लऽ कऽ एडमिशन फ्री छै। तऽ कहबे केलहुँ जेनाकि जे राखी झा छलखिन डायरेक्टर रोज पब्लिक स्कूलमे हमर सबके लोकेशन यऽ, आओर प्री नर्सरीसँ लए कऽ क्लास 8 तकके बच्चा एहिठमा एडमिशन कऽ सकै छी। एज ए अखनका समर वैकेशनके छै, गर्मीके टाइम चलि गेलै हँ, तऽ टाइमिंग चेंज भऽ गेलै हँ 7 से लए कऽ 12 बजे तक। आ प्लस अहूँके बच्चा यदि अहाँ एहि आसपासके लोकेशनमे छी तऽ अहूँ हिनका संस्थामे सम्पर्क करू। आओर मिला लगभग 9 गो टीचर छै ने, 3 गो अहाँके वर्किंग स्टाफ छै, तऽ मिला जुला कऽ 12 गोके टीम छै, प्लस हिनका मिलाकऽ प्लस प्रिंसिपलसँ मिलाकऽ तऽ पूरा वर्किंग टीम पूरा टाइट सही छै। आओर सबसँ बड़ा छै कि एडमिशन अखन फ्री भेटत। तऽ अहूँ सब यदि न्यूज देखैत रहब, हमर मिथिला समाचारके टीम एहिठाम वेरिफिकेशन केलक, तऽ बहुत बढ़िआँ व्यवस्था छै। आओर प्ले ग्राउंड वगैरह हमर जे नीचाँमे स्लाइड चलैए ओहिमे अहाँके पूरा एंट्री गेटसँ लऽ कऽ स्लाइड तक अहाँ देखने हेबै, तऽ बहुत बढ़िआँ माहौल छै, शान्त माहौल छै अहाँके। आओर कोनो एहि बच्चाके कोनो सन्देश मैडम 2 लाइन कहियौ। से यही अनुरोध है कि आप लोग भी अपने बच्चे को हमारे स्कूल में दीजिए। यहाँ पे बहुत अच्छा डिसिप्लिन है, सबके अच्छे से ध्यान रखा जाता है, बच्चे के खेलने कूदने का भी व्यवस्था है। तो तऽ कहबे केलहुँ जे लोकेशन हमर सबके रहै मिथिला समाचारके 300 प्लस एपिसोड चलि रहल यऽ, आओर एपिसोड एनाहिए अहाँके बढ़ैत रहत। शिक्षा, स्वास्थ्य आओर प्रशासन हमर सबके 3 गो पे एपिसोड रहैए, हमेशासँ कहलहुँ हँ। आ कियाकि एखन इलेक्शनके टाइम छै प्लस गर्मीके टाइम छै, तऽ दुनू काज हमर सबके सङ्गे सङ्ग भऽ रहल छै। सब बच्चाके तहे दिलसँ धन्यवाद। आओर जे बच्चा 10th plus 12th पास केलथि हँ, नया जिंदगीके शुरुआत करू, एक नया संकल्पके संग शुरुआत करू। प्लस जे बच्चा अहाँके भाय बहिन यदि एहि आसपासके लोकेशनमे यऽ तऽ अहूँ सब एहि रोज पब्लिक स्कूलमे आउ आओर बच्चाके एडमिशन कराउ। बहुत अच्छा संस्कार भेटत आओर बहुत अच्छा बच्चाके जे छै से अखन क्वालिफिकेशन भेटत, अहाँके सपोर्ट भेटत। सब गोटाके धन्यवाद। जय मिथिला, जय समाज। धन्यवाद। अहाँ देखैत रहू मिथिला समाचार। मनीष झा सङ्गे, अंजलि झा सङ्गे, राखी झा छलखिन एतुका डायरेक्टर। धन्यवाद सब गोटाके, प्रणाम।